वीकली स्पीच में माननीय राष्ट्रीय अध्यक्ष अनूप मैथिल जी डायरेक्टली फोन कऽ कऽ हुनका पुछलखिन जे हवाई अड्डा के कहिया अहाँ मैथिली हवाई जे दरभंगा के हवाई अड्डा छै ओकरा अहाँ कहिया चालू करबेबै। ओ कहलथि ओ कहलथि कि बहुत जल्दी हम एहिके चालू करब। हमसब उड्डयन मंत्री के हर जगह कीर्ति आजाद के ऊपर प्रेशर बना कऽ अहाँ सब कते बैनर पोस्टर देखने हेबै, कते कैंपेन कऽ कऽ ओकरा शुरू करबेलहुँ। एक दिन शायद उड़ान भरलक दरभंगा से कलकत्ता और फेर बाद में बंद भऽ गेल। सरकारक काज ई रहनि कि वाइबल नहि छै और वाइबल हेबो टा नहि करितै। अपने सब आदमी बुझै छियै दरभंगा से कलकत्ता के 11,000 रुपया के चार्ज छलैया। ओ प्राइवेट चार्टर्ड प्लेनो से सबके से ज्यादा चार्ज छलै हुनकर, ओकरा के अफोर्ड कऽ सकै छलखिन। जब तक सरकार एहिमे अपन हाथ नहि देतै, प्राइवेट संस्था के घुसेतै, तब तक ई कहियो नहि भऽ सकैया। ई सब आदमी बुझै छियै। लगातार हमसब कार्यरत छी। आबऽ वाला साल में अहाँ सबके ई परिणाम देब हम। संपूर्ण मैथिली के ई सौभाग्य हेतै कि आब ओ दरभंगा में उतरता। हमसब लागल छी, पूरा जोर शोर से लागल छी। जतेक भी टेलीकॉम डिपार्टमेंट छै, चाहे वो एयरटेल हुए, बीएसएनएल हुए या आइडिया हुए, अन्य अन्य हुए, सबके जे सीईओ होइ छथिन, चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर, हुनका से मिललहुँ, हुनका ज्ञापन देलहुँ कि मैथिली क्षेत्र में अहाँके जे फोन नहीं लगला पर या फोन बिजी एला पर जे टोन होइए ओ मैथिली में कहियौ। किया तऽ हर जगह गुजरात फोन लगबियौ गुजराती बाजत, महाराष्ट्र फोन लगबियौ मराठी बाजत, तेलुगु में तेलुगु और बंगाल में बंगाली, फिर मिथिला में मैथिल किया नहीं। सबसे पहला हम बीएसएनएल के जे सीईओ छलथि हुनका धन्यवाद देबऽ चाहबनि कि ओ ज्ञापन के मानला। आब अहाँ मिथिला क्षेत्र में अगर बीएसएनएल नंबर पर फोन लगायब तऽ अहाँके ओतऽसँ आयत कि अहाँ जाहि नंबर पर कॉल कऽ रहल छी ओ नंबर एखन बिजी अछि या व्यस्त अछि, कनी देर के बाद फोन करब। ई आयत। ई मिथिला स्टूडेंट यूनियन के उपलब्धि अछि। बहुत रास उपलब्धि हमरा सबके पास में छै। दीप सेहो प्रज्वलित होबाक छै, लेकिन हमर सबके अखन एकटा अतिथि नहि एलथि है। आबि गेलथि अतिथि हमर सबके, हम हुनका स्वागत करऽ चाहबनि। चंद्रशेखर पासवान जी के हम स्वागत करऽ चाहबनि कि ओ मंच पर एथिन और अपन स्थान ग्रहण करथिन। हम पुनः भूषण गुप्ता जी सीतामढ़ी से छथि, हुनका बजाबऽ चाहबनि कि ओ आबि कऽ चंद्रशेखर पासवान जी के पाग और माला से स्वागत करथिन। भूषण गुप्ता जी। मिथिला स्टूडेंट यूनियन के सेनानी हर कोन से छथि। आप भूषण जी चंद्रशेखर पासवान जी के माला पड़े जोरदार थपड़ी चाहब। कार्यक्रम के आगा बढ़ाबै समय के सेहो कमी अछि, कार्यक्रम लेट से शुरू भेल और एकटा और कार्यक्रम छै जंतर मंतर पर धरना प्रदर्शन। बहुत रास लोग ओतऽ छै, हुनकर धरना प्रदर्शन टूटले, ओ सब आदमी सेहो एतऽ एता। हम आगा बढ़ायब। बहुत गणमान्य आदमी बैसल छनि हमरा सबके सामने में, हुनकर सबके सेहो नाम लेबनि हम, लेकिन ओहिसँ पहिले हम चाहबनि कि पांचों आदमी उठि कऽ एक बेर दीप प्रज्वलित कऽ कऽ मिथिला के क्षेत्र के विकास के लेल, छात्र के विकास के लेल शंखनाद करथिन और दीप प्रज्वलित कऽ कऽ एगो नया आयाम के सुनिश्चित करथिन। एक बेर जोरदार थपड़ी चाहब अहाँ सबसँ एहिके लेल।